हेलो दोस्त, अहाँ सब केना छी? हम आशा करै छी कि अहाँ सब बढ़िआँ हेबै। तऽ अभी देखियौ, फिलहालमे हम शरबत बना रहल छलहुँ जे बहुते गर्मी रहै, ताहि दुआरे शरबत बनेलहुँ, किएकि ठण्डो पी सकै छी ने। ठण्डामे तऽ पताए अइ कतेक खराबी होइ छै, ताहि दुआरे ठण्डा नहि मँगाकऽ ई शरबते। अहूँ सब देख लियौ। ठीक है, तऽ आब जब पिया दै छी, सधि गेलै ओना। नहि तऽ सधि गेल। बना दे। देखियौ, अखनके तऽ पता पता हैत अखनके जेनरेशनमे कतेक गर्मी छै। हँ, 45 डिग्रीसँ ऊपर यऽ। तऽ देखियौ, कनि धूपो देखा दियौ, कते ज्यादा छै धूप। देखियौ। आइसक्रीम खाओ, आइसक्रीम, आइसक्रीम। अभी फिलहालमे आइसक्रीमो खेलहुँ, फेर आबि गेल। आब मगर नहि खायब, ताहि दुआरे अभी शरबत पीलहुँ। आब देखियौ, फिलहालमे हवा चलल, आब बुझाइए मुक्त हैब। अच्छा। मतलब गर्मी मुक्त हैब आब। ठीक है। ठंडा ठंडा आयत हमरा लगैए। ठंडा तऽ नहि आयत, मतलब मौसम ठंडा भएत। चलू, देखियौ, हमरा आरके जा रहल छी बान्ह दिसन घुमैके लेल, किएकि बहुते गर्मी छै। तऽ देखियौ, जा रहल छी बान्ह पर। तऽ ई ई जे रोड हम बतेने रहूँ काल्हि खुमा ब्लॉगमे, इएह रोड बनल यऽ न्यूमे। देखियौ, हमरा आरके देखियौ, चारि पाँच आदमी छी। बहुते ज्यादा गर्मी यऽ फिलहाल। अहाँ सब तऽ देखे रहल छी कते धूप छै। इएह कारण एते एते ज्यादा गर्मी यऽ जे मत पूछू। तऽ अहाँ सबसँ एगो बातो करबाक छलै। अगर अहाँ सबमे ककरो से भगवान से अगर कॉन्टैक्ट करतै, कहबै कनि गर्मी कम करै ला। बाप रे, उसैन देलकै गर्मी से। हो देखियौ, छै एहि बच्चाके, देखियौ, केस बनबै लए जाइ छै। रिया, कही हेलो। एना एना कही हेलो। अरे, पकड़ पकड़ पकड़। ई तालाब उएह छी, नामी तालाब। फर्स्ट ब्लॉगमे देखने हेबै। रईस आदमीके देखबै छियै, चलू। फिलहाल दिन यऽ, अच्छा से देख लिअ। अच्छा से देखिए, इएह छै स्कूल। चुप कर बे कुत्ते। आओर की बतायब, इएह कनि गर्मी कम करबा देबै। बहुते ज्यादा। तऽ देखियौ, अखन जे हमर डायरेक्टर छै तकर मास्टर है, पेनके पीछामे नुकायल है, पता नहि की करै छै गुरुजी। गुरुजी कहियौ एक तरहसँ। किछु कऽ रहल छै, जूम कए कऽ देखै छी। ओ अभी गर्मीसँ तंग भऽ कऽ गाछ लग नीचा छलियै। डोरी देखाइया। तो मास्टर जी से कुछ पूछै छी। आय? बात कर रहा हूँ यार। कोई बात नहीं, मास्टर का भी टाइम होता है कभी कभी मौज लेने के। टाइम अभी नहीं है बात। चलो, मिलते हैं बाद में। देखलिए, मास्टर अखन बात कऽ रहल छै। मतलब ककरो जरूरी काम करै छथिन, विद्यार्थियों से बात कऽ सकैए। नहि रहए, बेकारमे ज्यादा बजबै तऽ मोबाइल फेंक देत। चौक पहुँच गेलहुँ। तऽ देखियौ, आओर आगाँ जाइ छी जे फिलहालमे बहुते धूप यऽ, इएह दुआरे आबि गेलहुँ। सोचने रहूँ जे कतहु आओर ब्लॉग बनायब, मगर हमरा अच्छा इएह बुझायल जे एक तरहसँ गर्मियो ज्यादा छै, ताहि दुआरे आबि गेलहुँ। सबसँ अच्छा बुझायल हमरा ई बान्हे बुझायल, एहि दुआरे एतऽ तऽ हवो लगतै, एक तरहसँ अच्छा लगतै। आओर देखियौ, हम चौक पर आबि गेलहुँ। देखियौ, अभी फिलहालमे एगो ट्रक लगल यऽ जे पता नहि किया रुकल यऽ। देखियौ जे 6 चक्का वाला ट्रक छी। देखियौ, फिलहालमे ये भी दिखाओ यार। देखियौ की सब लिखल यऽ ट्रक पर। तऽ ई सब तऽ कॉमन गप यऽ। कब हो गया ये? चलू, कब हुआ? मंदिर कब? देख लिअ। ये हमरा केस बनबैके यऽ हमरा फ्रेंड के। तऽ देखियौ, तऽ देखियौ, एगो दूगो लोंडा सब यऽ जे कुछो कुछो बजै लए चाहिए। देखियौ, एकदम गमछा पिन्ह के आबि गेल यऽ। वीडियो बंद कर। तेरी बहन की लग तऽ भले कुछो हो जाए, ये एकदम दिल तऽ गार्डन गार्डन भऽ गेल जे। देखियौ, अजी तो कुछ कहै मजे चाही मजे। कहि रहल एकदम मजे मजे। देखै छियै कते लौंडा सब छै, एकदम हवा खाय लए आयल यऽ। लोग चल देबे ककरो। दोस्त, एगो चीज देखबै छी अहाँके। ई देखियौ स्प्लेंडर, अहाँ तऽ कहियो देखने नहि हेबै। देख लियौ, बढ़िआँ छै कि नहि? कहियो देखने नहि हेबै। कोई नहि, दिल पर लैए लेब तऽ की उखाड़ि लेबै हमर? नहि नहि, गलत बात। की कहिया? की कहैया, जग सुना सुना लगैया। अहाँ भी कुछ कहियौ। की कहिया? बियाह किया करब? हैं? लेल बगले। अरे, कहना क्या चाहते हो? बियाह केकरा कहै छै? बियाह केकरा कहै छै? बियाह जेना तू आयल। और अभी तो रुको, अरे, बियाह तियाह क्लाइमैक्स बारे अभी मे बाकी। बियाह भेल ओकरा। ये तो डाउनलोड हुआ है। नहीं, हमरा नहीं बियाह तियाह के हुए रे। पैसा बर्बाद भइल छौ, पैसा पैसा बर्बाद, बर्बाद बहन चोद। पैसा बर्बाद भइल छौ। फाइनली अहाँ चौक तऽ देख लेलियै। आओर चलू हम एगो चीज देखबै छी, बहुते अच्छा चीज छै। ओतऽसँ एकदम झकास वाला लुक आयत। देखियौ हम देखबै छी, ई जिलेबी के गाछ छै, ई आमक गाछ छै, ई एकदम हवा झकास लगे। ओ तऽ हम कहिए देलहुँ जे बान्ह पर एबै तऽ एकदम दिल गार्डन गार्डन भऽ जायत। मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे। पूछि सकै छियै, अहाँके नहि विश्वास यऽ तऽ देखियौ, देखियौ कते झकास लगै छै। अभी फिलहाल मे ई मिट्टी और जमा होइया, देखियौ बहुते अच्छा लगै छै। एतऽ से देखियौ चिमनी, चिमनी कते टा देखाइयो। और हम ऊपर चढ़ि रहल छी, हाँ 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 हाँ, एकदम चढ़ि रहल छी पहाड़ पर। ओ तऽ हमरो नहि पता यऽ ओतऽ से कते केना देखेतै नहि देखायत, मगर चढ़ि रहल छी। ओ एतऽ से तऽ पूरे गाँवे देखाइया यौ। हम तऽ चिमनी देखबै लए आयल रहूँ, एतऽ से तऽ पूरे गाँवे देखाइया, एतऽ से पूरे मैटस देखाइया, पूरे बिशनपुर लऽ लिअ। हमर गाँव गाछ दुआरे नहि देखाइया, नहि तऽ देखै अहाँ देखे सकै छियै बैकग्राउंड कते अच्छा आबै छै। रुकू हम देखा दै छी पूरे घुमा घुमा के। देखियौ ओ भेल चौक जे मंदिर देखाइत हैत, हम जूम करै छी रुकू। फिलहाल में देखियौ ओ मंदिर, ओ विश्वकर्मा बाबा के मंदिर बनि रहल यऽ, ओते हमर चौक यऽ। और अन्ना लऽ लिअ, देखियौ उधार छी जाहिमे फर्स्ट ब्लॉग बनेने रहू, आ अन्ना सेकेंड लऽ लिअ ई बिशनपुर। और देखियौ और आगाँ बढ़ि रहल छी। वाह, दिल गार्डन गार्डन भऽ गेल। एतऽ एक तऽ प्लस हवा लगैया, कतनो रौदा यऽ तबो हवा लगैया अच्छा खासा। और देखियौ एतऽ से कते ऊँचाई छै लमसम में। देखियौ देखै छियै कते अच्छा बुझाइ छै चिमनी। जे फिलहाल में हम नेक्स्ट ब्लॉग में हम चिमनियो पर बना देब कहियो, जे हम फर्स्ट ब्लॉग में ओहिके बारे में बतेनियो रहूँ, बट ओते सब तऽ फिलहाल में देखे लए ने होय पहाड़ वाला सीन। तऽ एक बेर और देख लिअ, नहि देखलियै तऽ बार बार देखू, बार बार तऽ नहि कहब देखे लए ने, और एक बेर और देख लिअ। देखियौ कते अच्छा छै बैकग्राउंड। अहाँ सब गुस्सो करैत हेबै जे कए बेर कहै छियै देखै लए, मगर हमरा अच्छा लगैया ताहि दुआरे हम कहि रहल छी। ई सब कनि दिल पर नहि लाभ, कियाकि बहुते अच्छा लगैया हमरा, ताहि दुआरे हम कहि देलहुँ। देखियौ तऽ बैकग्राउंड कते ऊँचाई जगह पर छै, ताहि दुआरे अच्छा लगै छै। देखै छियै कते ऊँचा छै, एतऽ से पूरे मेटस देखाइ छै। बिशनपुर एहि साइड लऽ लिअ, बिशनपुर एहि साइड छै। फिलहाल हमरा आरके की कहब, एते याददाश्त आइ काल्हिमे कमजोर भऽ गेल यऽ ने जे गेलहुँ तऽ बहुते बढ़िआँ, मगर समेले तऽ फेर जाय पड़ैया। देखै छियै फेर जाय पड़ैया, की कहब, मजबूरीके नाम महात्मा गांधी छै, बुझलियै। पता नहि यार भूलि केना जाइ छै, हमरो नहि अजीब गेलहुँ, बुझलियै। गेलहुँ गेलहुँ तऽ बड़ नीक, से तऽ हम ब्लॉगमे देखाइए जायब, मतलब बताइए देलहुँ। तऽ गेलहुँ तऽ बड़ चिकन, जब एलहुँ तब मतलब एगो कहै छै लड़का जे जे केस बनबै रहए अजीत, ओकर नाम अजीत भेल, अहाँ सब तऽ जनैते हेबै शायद। तऽ ओ गेलै तऽ ओ कहलकै जे थमेल बने, मतलब थमेलो लऽ लेली। कहलियै अबे यार देखियौ उएह मतलब कहलक, तब हमरा याद आयल थमेलो लैके रहै, मगर भूलि गेलहुँ। एना तऽ नहि हेबाक चाही, पता नहि किया होइ छै, ओ हमरे साथे किया होइ छै। तऽ देखियौ फिलहालमे फेर आबऽ पड़ल थमेल लैके लेल। तऽ चलू आब थमेल लए कऽ ताहिके बाद मिलै छी। तऽ फाइनली हमरा आरके थमेल लऽ लेलहुँ, आब फेर जा रहल छी घर पर, घर पर नहि आब चौक पर, चौक पर जायब। तऽ चलू फेर चौक पर मिलै छी। तऽ फाइनली हमरा आरके केस बनि गेल, देखै छियै केस बना कऽ आबि गेल। तऽ आब जा रहलियै घर पर। तऽ फाइनली हमरा आरके वीडियो बनिए गेल एक तरहसँ, आओर 1-2 मिनट जे लेट हैत से अभी बनि जायत। फिलहालमे देखियौ और हम आबि रहल छी, अभी आबि गेल महार पर। तऽ महार पर चलू हम देखा रहल छी और कुछो, चलू आगाँ बढ़ू। तऽ फाइनली देखियौ हम एलहुँ महार पर। तऽ एतऽ भाईजी सब कहै छै जे वीडियो नहि बना, कनि सैंत दे, ई सब काम करि दे। तऽ फाइनली देखियौ देखै छियै इएह सब कहै छै, देखै छियै ई सब कहै छै सैंत दै लए। ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ, ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਹੁੰਦਾ। बिल्कुल सही। भाईजी किछु कहियौ। फाइनली आबि गेलहुँ, मतलब जा रहल छी घर जा पर। रहल छी घर पर, कियाकि हमरा आरके नहाइयो के छै, ताहि दुआरे कहलहुँ नहि करब अभी। नहायल तऽ एनाहितो छी, देखै छियै पसीना से लाल। पसीना से एकदम नहायल छी। तऽ फिलहालमे एहि ब्लॉगके हम एतै एंड करै छी। नहि नहि, घर पर जाके एंड करी। अच्छा घर पर चलू तऽ और आगाँ बढ़ा रहल छी। देखियौ तऽ ई पोखरि आरके तऽ अहाँ सब बढ़िआँ चिन्हैत हेबै, आ इसकुलके पोखरिके बढ़िआँ चिन्हैत हेबै। देखियौ फिलहालमे देखियौ एते गर्मीमे प्रार्थना होइ छै। एस एम के ग्लोबल स्कूल के फुल फॉर्म पता है तो कमेंट कर। दोस्तों के तो नहीं पता है जे गांव के चीज बता दे, कमेंट कऽ ले। तऽ फाइनली ई पोखरिओके देख लिअ जे एकदम रईस आदमी आर के छी पोखरि। बहन की लग। और आगा हम की कहब, तऽ जा रहल छी फिलहालमे एते गर्मीमे से तऽ अहाँ धूप देखे सकै छी कते ज्यादा छै धूप। फाइनली ओहिमे जा रहल छी, एकदम नहाइते नहाइते जा रहल छी। नहा ई नहायमे जे यऽ ने मजा, ई कुछ अलगे किसिमके यऽ। देखै छियै ने एकदम काला काला, ऊपर से गरम गरम, अंदर से पानी में ठंडा ठंडा, गरम ठंडा, एकदम गरम ठंडा मिल कऽ नहा रहल छी। फिलहालमे गाड़ियो आर चलै छै, एते धूल आर उड़ैया ने मत पूछू। एक तऽ एते गर्मी छै फिलहालमे और एते गर्दा से उड़ै छै। हाँ हाँ, और फिलहालमे देखियौ और आगा बढ़ि रहल छै, यही है। देखियौ स्कूल फिलहालमे देखियौ एते गर्मीमे प्रार्थना होइ छै। एस एम के ग्लोबल स्कूल के फुल फॉर्म पता है तो कमेंट कर दे। दोस्तों के तो नहीं पता है जे गांव के चीज बता दे, कमेंट कऽ ले। तऽ फाइनली ई पोखरिओके देख लिअ जे एकदम रईस आदमी आर के छी पोखरि। और आगा हम की कहब, तऽ जा रहल छी फिलहालमे एते गर्मीमे से तऽ अहाँ धूप देखे सकै छी कते ज्यादा छै धूप। फाइनली ओहिमे जा रहल छी, एकदम नहाइते नहाइते जा रहल छी। नहा ई नहायमे जे यऽ ने मजा, ई कुछ अलगे किसिमके यऽ। देखै छियै ने एकदम काला काला, ऊपर से गरम गरम, अंदर से पानी में ठंडा ठंडा, गरम ठंडा, एकदम गरम ठंडा मिल कऽ नहा रहल छी। फिलहालमे गाड़ियो आर चलै छै, एते धूल आर उड़ैया ने मत पूछू। एक तऽ एते गर्मी छै फिलहालमे और एते गर्दा से उड़ै छै। हाँ हाँ, और फिलहालमे देखियौ और आगा बढ़ि रहल छै, यही है। फाइनली हमरा आरके घर पर पहुँचे गेलहुँ गाँव आरमे। आब फिलहालमे ई ब्लॉगके बहुते घिचैत बढ़ैत आनि लेलहुँ, बहुते लम्बा, पता नहि कते बड़का भऽ जायत। तऽ एहि ब्लॉगके हम एते एंड करै छी किया। और एगो चीज हम और कहै लए चाहै छी कि हमरा आरके दिलसँ मेहनत करै छी, अहाँ सब लाइक सब्सक्राइब कमेंट करनाइ नहि भूलब। हम एते एंड करै छी, बाय।